छै नाग पंचमी। तऽ आइ तऽ पूजा पाठ होइते छै, मधुश्रावणी सेहो शुरू भऽ गेलैए। लेकिन घरमे अहाँके एकटा एहन चीज होइ छै अपन मिथिलाञ्चलमे, जाहिमे नीम, अनार, नेबो ई सब खुआएल जाइ छै, ओ देखबै छी। कथी सब छै? नीम, नेबो, नेबो, दारिम, ई पखुआ। हँ। खायके छै। दाँत कोत रहै छै। पखुआ कथी होइ छै? आम जे होइ छै ने, ओकरा आँठीके फोड़ल जाइ के अन्दरमे कोयली रहै छै। ओहिमे नेबो गाड़ि देबै। मुँहमे खाउ ने तऽ दऽ दै छै। भऽ गेलै। बहुत कम खट्टा छै। ई जे पातरि पड़लैए भगवती घरमे ओ छै ई खीर, आम, कटहर। ई मीठ भऽ गेल। ई घोरजाउर भेल। नमकीन खीरके घोरजाउर कहल जाइ छै। घोरजाउर, आलू भुजिया, परोड़ आ आँठी कटहरके जे होइए एकर भुजिया होइते छै एहिमे। इहो सब खायल जाइ छै। घोरजाउर बस, खीर, कटहरके कोआ, कनि आँठी दऽ दिअ बस। तऽ ई अहाँके मिथिला अपन जे छै सबसँ बेसी कल्चर हमरा बुझाइए एतै बहुत बेसी छै। देखियौ भैया, आब अहाँ सब कमेंटमे बताउ जे अहाँ सब ई खेलियै यऽ कि नहि, आ कतेक गोटाके बुझलो नहि हैत, बुझल अइ कि नहि सेहो बताउ।